नमस्ते नमस्कार प्रणाम साथी सब। तऽ केहन छी अहाँ सब? हमरा हमर ब्लॉग बहुत दिनसँ नहि आबि रहल अइ, कैलाकि अखन हमरा अपने तबियत खराब है। अहाँ सब हमरा मुँह देख सकै छी आओर साथ साथ हमर बच्चा दीभाके सेहो तबियत खराब है, तऽ ताहि कारणसँ हम काम नहि कऽ सकै छी अखन। आओर वीडियो तऽ तैयो मोन खराबमे सेहो वीडियो शूट सब कऽ रहल छी, सीरियल कॉमेडी सब कऽ रहल छी, लेकिन ब्लड ब्लड कहै छी ब्लॉग एडिट करऽके हमरा टाइमे नहि, दिमागे नहि काम करैए। अभी मन खराब है तते कि कुछो करऽके मन नहि करै, लेकिन काम तऽ करही पड़लै। ब्लॉग नहि अपलोड करऽ सकली, लेकिन ई आइके ब्लॉग जे है, ब्लॉग नहि कहऽ पड़लै, ई बिहाइंड द सीन कहऽ पड़लै। ई बिहाइंड द सीन है कमला स्नानके। तऽ अहाँ सब देखू, बहुत दिन बाद हम ई वीडियो लबै छी अहाँ सबके समक्षमे। देखू आओर नीक लागत तऽ शेयर करब। Thank you so much. भाग ना, भाग ना, क्या सांप हो गया? सात बजे चलो दीदी। आ दीदी, वो तो नहीं देखे छे। ओ बा, बीच गेलियै, वीडियो बनबऽ लागे हमरा डरबै, हम कुछ दीदी, हम कुछ साथ डरा गेल, कुछ कहि। हम प्रैंक कली एकरा साथी, हमरे साथ प्रैंक कर देबे, डराइबे नहीं करे। डरा डरा, सब सब डरो डरो डरो। देखिए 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 देखिए। देखा दिया, देखिए दीदी, हमने भागा सबसे तो। गाइस सर, हटो ना, भारी लगे है। Welcome to Babla Gishika Maithili blog. Guys, I Thank you so much. हमरा सबके ड्रेस अप से अहाँ सबके पता चलि गेल हेतै कि आइ कथी के वीडियो बनऽ जा रहल है और कथी के गीत, कोन गीत होबऽ जा रहल है। I like it. पहले सस्पेंस में रहू। दीदी, हां, हम भी रसम के नहीं समझ। पी बना में मुंह बबैत रहते, दूध लऽ कऽ नहि एलै। देखू तऽ सार, एकटा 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 निकम्मा कलाकार के देखू गाइस, दूध लऽ कऽ नहि एलै। ए जाओ, अपन भौजी से दूध मांग के लेने आओ। भौजी वाला दूध। ए दोसर के साई लगबै है करिकबा चश्मा, हमर साई लगबै है उजरका चश्मा। देखियो गाइस, कते हैंडसम लगै है हमर साई। आय रे हाय। आ तोहर लटा चुमैया गुलाब गे जी साली मैया, तोहर लट एक रंग गाड़ी में साइड कर देलियै हम लोग रखने तो कोई नहीं। दोसर के जे करब जे दोसर के सीधा सीख में सिंदूर कर देबै। आ बैग में इधर नहि, नाक पर नहि, सीधा गोलका। ए हाँ, एकर एकर एहन डिजाइन ठीक छै। हाँ, पटना से। देख दीदी, कतऽ है सिम मांग, कतऽ है? ओहि वाला, ओहि वाला ट्रंक के चाबी कतऽ? ओहि ट्रंक में देखी ना। या है ऐना। गाइस, हमर ऐना देखियो। ओतऽ से निकल गेल घाव वाला, सीधे होतै। हाँ। वो अथी जका, छठ जका। नहीं, छठ जगह, छठ में तो पटमसिया है ना। वो ओकरा लगा दे। हम अथी। अथी झुमकी। कैला बिहाल। झुमकी के आ ई सब चल जेतै प्रोग्राम में ना। हाँ। अपना सब कथी बना? कथी बनेगा? चल, आइ पनीर के आइटम बनबै छी। ओके। अथी, पनीर ठेचा, ठेचा ठेचा। गाइस, आइ हम सब पनीर ठेचा बना के खेबै। बोला नहीं ना दीदी। ए राजू, देख। हम बियाह करै छी। मनीषा दीदी। तेरे बीबी के साथ मैं शादी करने वाला हूँ। देख, तेरा पत्ता कट। मंगल। तेरा पत्ता कट। मंगलम कुंडली का अच्छा, मंगल आए तनु। ये मंगली कुंडली का अच्छा, कुंडली के भाई गया। कथी भाई दीदी? मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजा, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनु हरी। ए राजू। देव चिरा, देव देव देव। ककरा पहिराव? धोती पहिराव अंठी बा के। लड़का के यहाँ प्रणाम कर करके। तुम्हारी जिंदगी भर की जिम्मेदारी मेरी होगी। धन्यवाद। मैं नया घर बनाऊंगी, उसमें तुम्हें रखूंगी। Thank you. पूरे हक और अधिकार के साथ। स्माइल मारा दीदी। लेकिन मुझे दो बच्चे चाहिए, एक लड़का एक लड़की। हाँ, हाँ नहीं, हाँ, उनसे नहीं होगा। पाएगा। हम तो ऐसे खेलते नहीं हो दीदी कनी अच्छे से नहीं लगा तो तुम खुद लगा रही हो। ये लगा दूं नहीं ले। सबका कहीं सनूर ले ली ले ना पकड़ ना सनूर तू ले भी ले ले ना कनी ले ले विध करे ले लमके हो तो पहले से लमका बनैने छै। धामी, ओहो धामी जी, एकटा महाराज गाबि दिअ तऽ। कहू तऽ अहाँ धामी छी आ गीत एकरा आबै मात्रे चुवैया गुलाब गई शीतल मैया कहि ना आउ छी धामी। छै ए धर्म की जय ए आठी बाबा की सवारी बुआ। बाबा बाबा ई कहू एते आठी रोपली एकोटा नहि जन्मल। एकोटा नहि जन्मल। आठी में कोन खराबी? ए बाबा ए आठी के तू सब निमन से ओकरा पूजा प्रतिष्ठा करके नहीं रोपली। लाओ जूता जूता लाओ तो आठी के जूता नहीं रोपै छी। पूजा प्रतिष्ठा आठी के यह होते जूता जूता। जी बगले ठीक है महिला हमरा चकरा गया रे बच्चा मारबो ना कान में झड़ पड़ चक्कर चले। लगता है लिपस्टिक लगे ना कर। हां एकरा नहीं एते लगाओ लगा दो अभी ना दाजू कतो मोट आई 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 हम अहाँ के शैडो में से शैडो वाला तो वो ठीक है उ लगेल हगा कौन उ वाला लड़का वाला देखै छी साथी साहब हम सब केहन केहन शूटिंग सब करै चमकी छी, लगेली है। कते मेहनत करै छी गाइस। नया नया चीज अहाँ सबके देखाबऽ के निकोलस लागी। सिंगल हमरा तऽ लगमे यदि छै। अहाँ सब गीत देखऽ चाहै छी तऽ अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जाकर प्लीज देख लू एक बाजी। ई महाराय ई कमला स्नान के गीत है, अपना सबके मैथिली पारंपरिक गीत है जे लुप्त भेल जाय है। और अहाँ सब के बाल बच्चा के कते गोरा के पते नहीं होते ई चीज सब, तो जाके एक बार जरूर Arun Vijay official YouTube channel पर जाके गीत देख लेब और हमरा सबके कलाकारी सेहो देख लेब और केहन लागल से कमेंट में जरूर कहब साथी सब। और एहि के पछाड़ी में की की मेहनत है हमरा सबके सेहो अहाँ सब ब्लॉग में देख सकै छी। तऽ सब चैनल सबके सब्सक्राइब जरूर कर दियौ। की कलकतिया बाजू? हाँ जरूर कमला मेला छै आ एकरा जे छै जे अपना सब जे छै जे पूर्णिमा मेला सेहो कहल जाइ छै। कते आदमी गाँव घर भूत मेला सेहो कहै छै, लेकिन ई देवता पितर के मेला छै। एकरा भूत मेला जे आदमी कहै छै सरासर गलत बात। ई देवता मेला है। हाँ देवता पितर देवता में मात्र नहायल जाइ खेले ला जाए कमला स्नान करे ला, भूत के कमला स्नान नहीं हुए है कि नहीं? छै। हाँ हाँ सही बात हमरा जते बुझल है। ठीक तऽ है, ताहि दुआरे बढ़िया के लिए अहाँ जानकारी दऽ देली, नहीं तऽ ताहि दुआरे अपने सब गलत बात है। अपने सब कमला जी पहुँचबे करब पूर्णिमा दिन, मतलब कि जे नहाय के लेल इनरवा दर्शन घाट, हमरा करब। सब इनरवा घाट, इनरवा घाट हमरा सब इनरवा घाट है बोलते के दोसर दोसर जगह है। इनरवा घाट में सबसे बेसी भीड़ है। हम गेल छी। हां जकरा जतऽ जतऽ नजदीक पड़ा ककरो जयनगर पड़ा पुर पड़ा जाए। रेडी छोड़ छोड़ कमजोर आदमी छोड़। ल ल रेडी ल ल ल आठी गेल आठी सुन तू हल्का नहीं हम हल्का नहीं हे तोहर लाटा चुमई ए तोहर लाटा चुमई ई रहे दे रिएक्शन तोर अहाँके हँसी हल्का आबै गंगा देखी ई गंगा कमला सन रहे ना त स्वाभाविक तखन सब भूतो पावर में धामियो पावर में रहे की। हां पूरा एकदम आ तोहर लाटा चुमई हां एहि टाइप के लिए रे तो हां ल ठीक है एहने करी। हां बढ़िया जगह है रिएक्शन ए ए बड़ नीक चलो ओहे लगा ओहे ओहे लगा बोल ठीक है ओकरा पे शूट करे उले। एक्शन तभी तो दिखा देते मुंह देखो ना। तक जे करबै बुझली हेतै डन ल ताहिके बाद बुढ़बा के लिप्सन लेबै ल रोल रोल एक्शन मिर्च ल मिर्च ल मिर्च खेबा थ्री थ्री लेबा अगिला ले ठीक है कोन कोन लिए लेते हमरा थाहे नहीं याद है आगू टाइट लेबै सबके तऽ हेतै टेंट लग सके छ मीट मीट अथी लिया के दुई टेक तीन टेक लेके मात्र मेंशन कर दिया आ थ्री सब के मिक्सिंग के आवाज तनी अविनाश सर बेसी हां हट सके तोरा आर के नहीं हरु कुछ पड़ू दीपक डलिया लऽ के आब ताहिके बाद सब सब कुछ संगे संगे तऽ भऽ गेलै सब कुछ संगे संगे निकलबै आ ओहि लए अहाँके तब अब गंगा स्नान करबै जाय कमला स्नान तऽ पूरा धामियो रहै पूरा बाबर में आब अथियो गबैया होई दोसर धान ही दोसर रे तू हमरा समाज में हम सार है अतने टा से सारा मुँह धमिए लड़ल धमिए लड़ल सार एकदम तोहर गाँव में है तो गबैया दोसर लेकिन जे धाम रहे तकरा गाबहो अबै छै सब चीज अबै कर ओकरा हाँ हम तो हम माता रानी के झुमावा के न आ तो हर झुमाई ए इहो डर तो इहो के तो माता रानी नीक लागी है ऐसे कर बुझाए है सुरीदार सरवाल सुरीदार सरवाल नीक लगे स्टेज पर इएह पहिर जेती लेकिन फ्री पूरा है सबसँ नीक झुमकी के डांस छलै वीडियो में खाली देख के देखबै अहाँ चलू चल शुरू का बड़ नीक छै पिक्चर में हाँ, पूरा अइले अइले है चल एहिठाम आयब भले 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 सकर सब गोरा उठा के आ एके बेर आउट हो दीपक कनी था सर देखे हाँ साइड तक आउट सर ढोलक ले के ढोलक डायलॉग नहीं गीत है ना तो म्यूजिक में हाँ कभी चल बनने छलिए ओहिमे नहीं था पहले कभी उठलो हाँ गाइस तो देखली अहाँ सब खेलबते खेलबते चक्कर चलि लेलै गाइस आब जा रहल छै रास्ता के सीन करऽ ला घर के एम्हर के सीन भऽ गेलै आब कमला जाइ है तखन ई धमियाइन चले नहीं सके साथी सब एकरा बोल के ल जाय पड़े कमला नहावे ई बंटी धमियाइन है छोटकी धमियाइन दीदी लाठी लके बचा दे हम चेक एक मारि देख देख गोड़ में जो आगा दीपक कर के ललिता ललिता बुढ़वा के बुढ़वा के ले बुढ़वा के अभी बुढ़वा के हाँ लेते रह बुढ़वा के भी ललिता के ले चल। सीधा अविनाश भाग अविनाश भाग कौन गीत के शूटिंग भऽ रहल हो अपना आर के नजदीक में कमला है तो कमला स्नान कमला स्नान कमला स्नान गंगा मैया की जय ओके साथी सब तऽ अहाँ सब देखलिए कमला स्नान सॉन्गके हमरा सबके जे अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज भेल छलै मैथिली पारम्परिक जे लुप्त भेल जाइ ताहिके सॉन्ग अहाँ सबके केहन लागल? नीक लागल तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब आओर कमेंटमे कहब केहन लागल आओर केहन गीत सङ्गीत अहाँ सब देखऽ चाहै छी सेहो हमरा सबके कहब। चलू तऽ दोसर ब्लॉगमे भेटै छी। Thank you so much for watching my blog. आओर हम कोशिश करबै कि जल्दी जल्दीसँ ब्लॉग लाबि सकी आओर दीवा सेहो देख सकै छी झामर साथे खेलै हइ। तऽ चलू नीक लागल हैत तऽ अपन प्यार सपोर्ट दुलार जरूर देब। आओर फेरसँ अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनलपर नया गीत आबि रहल अइ काल्हि, तऽ जरूर देखब माइ जानकीके नैहर मिथिला काल्हि साँझ तक चलि एतै। तऽ चलू जय सिया राम, नमस्ते, नमस्कार, प्रणाम, बाय।